कौन आपण मैंने जानते कि जहाज केमती गणेश पूजा पर विसर्जन होता है? चलतु एबे देखिबा। नमस्कार, जय जगन्नाथ। मु विकास वेलकम कर मोर नुआ ब्लॉग। गणेश चतुर्थी ठारू 5 दिन पर्यंत आमे करथिलु आरती आउ भजन सबुदिन संध्या रे। आउ यही 5 दिन भितर आमे प्रस्तुत करथिलु स्वादिष्ट आउ विभिन्न राज्यर प्रसाद माने। शेष दिन रे आमे प्रस्तुत करथिलु प्रभुंको विसर्जन पई। तापर आमे भल भाबरे सजाइथिलु जहाजकु। तापर करिथिलु रंगोली आउ सजाइथिलु पेंडाल को जोटी प्रभुंकर विसर्जन हबो। तापर प्रसाद खाइबा पई आमे अरेंज कर देथिलु चेयर टेबल रो, नै आस्थिलु प्लेट आउ स्पून आउ फोक। तापर व्यवस्था करथिलु सॉफ्ट ड्रिंक्स रो। एही विसर्जन को देखिबा पई 50 रु अधिक देशर लोक आसीथिले। तो नेक्स्ट वीडियो रे मु देखेबी केमिति आमे विसर्जन करू।